दुखाए। हाँ? के भाई, के भाई, ई कथी है? हाँ? भूत, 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 भूत। बौआ पोपन तोरी के नहीं तऽ कथी ला भोमा कान नंग आबि के बजबै छै हाँ कान में अपने झोर पड़ैया भोमा लऽ कऽ भो भो केने या बाबू के कहै छलियै हौ हम अकेले जाब आलू कोड़ै लए तऽ यही बौक बता के हमरा साथे भेज देलक हाँ, आ कान नंग आबि के भो भो मारने या भोमा लऽ के रे कहै छियौ आलू जे हम खुनने जाइ छियै ओहिके बीच बीच के पथिया में राखै छै ने। ओ, बीच के राखै छै। माटि तर में नहि ने दबा है रे। हाँ, सबटा के एक एक गो के बीच बीच ने चल। ठंडा लागै छौ? अरे रही जे केने तन जब ठंडा लागै छौ त किया ने देह में कपड़ा पहिर लेले? हाँ, गंजी कतऽ गेलौ, स्वेटर कतऽ गेलौ तोहर? खींच के सुखै ला दऽ देली हीरो बा। या मजनू का पापा, ये या मजनू का पापा, भूत भूत। गाय गाय अन्हरिया ले आबै छै, अन्हरिया ले आबै छै। हाँ, एना जे गिरली ही खुरपी हम चलबै छलियै ओना मे तऽ गर्दनो तोहर कचा जेतौ गे। हाँ, की भेलौ, किया एते घबरायल छ तू? कल पर से पानी में आबै छलै ने। अच्छा। अंगना में कुर्सी पर बड़का पड़े पड़े? हाँ, पड़े है तो बैठल है। हमरा तो देखे का आधा किलो खून सूख गेल। की भेलौ? ओ भौजी तोहर की कहै से तू जानै ला चाहै छी? हे बौआ, अंगना में बड़का पढ़ियत छै। हाँ, बड़का बड़का आँख वाला पढ़ियत छै। ये ये ई बौआ किया टुनकी वाला एक टांगे नाच रहल है? बाबू के ई संकेत दऽ रहल छै कि अंगना में खतरा छै, खतरा छै। खतरा छै, खतरा छै, खतरा छै, खतरा छै अंगना में, खतरा छै अंगना में। हमर हमर बेटा सिग्नल दऽ रहल छै, सिग्नल दऽ रहल छै, खतरा छै अंगना में, देखऽ पड़तै, देखऽ पड़तै, देखऽ पड़तै। बाबू परेल, चुप चुप। ये परेत गे, हमहूँ देखै छियै परेत। चुप चुप, तो नहीं तो हाथ हमरा सब तऽ फेल भेलै। कनि चुप। घुमिया दैया। चुप चुप चुप। चोरी केने तऽ बौका पैर पर मुट्ठी पड़ै छै। अरे ये बौका मरले के। बौआ, हमरा बात करऽ दे। हाँ, तो सब किछु नहीं बचिया। हाँ। हेलो परेत जी, हम आपका क्या बिगाड़े हैं जो इस तरह से आप कुर्सी पर बैठ के हम लोग को डरा रही हैं? बाप के यलुआ सन तो भूत प्रेत से इंग्लिश में कथी ला बात करै छहक, अंग्रेजी में कथी ला बतियाइ छहक? नहि बुझै छै। कोनो पढ़ल लिखल प्रेत है जे तोरा इंग्लिश में बतियेतौ? केना करी, केना करी? असन जाइत है, एक नंबर के असन जाइत है। रुक ना भाई, रुक ना। बाबू, दुनिया में कतेको लोग के देखलहुँ, एहि बौका एहन लोग कतौ नहि देखलहुँ। आँय, सब सब चीज में परेशान छै आ ई अपना बाजे में परेशान छै। ई देखहक, आँय, हमरा सबके एतऽ परेत के देख के गैर में का गु गैरे में सकैत गेल आ ई बौका के देखहक, ई पीपी ठीक करे में लागल छै। आँय, एकरा कोनो धैन नहि, कोनो धैन। बाबा के कोन धैन रहते जकरा में परेत है के भूत है ई तो बताए अपने ही। एकरा भूत परे से कथी डरते? त खुद भूत है, खुद भूत है। बौआ। बाबू। तोरा छोड़ि दही। हाँ। अपना दुनिया में मस्त छै ही। आह, ओम्हर देखै छियै, आँय? सही बात है, ओम्हर देखै छियै। चला चला। बात करबी अपने से, करबी अपने से बात कर। कहलहुँ परेत जी, हम सब अहाँके की बिगाड़लहुँ? देखू, हम सब अपने गरीब आदमी छी, आलू खुनि के बेचै छी आ कहुना के दिन गुजर कटै छी। एकरा देखै छियै, ई हमर कनिया भेलै, ई हमर पाकल दाढ़ी वाला बाप भेलै आ उम्हर जे बाजा ठीक कहि रहल यऽ ओ हमर बौका भाय भेलै। हम सब की बिगाड़लहुँ परेत जी? किया हमरा सबके परेशान करै छी? बौआ, हम तोरा किए परेशान करबो? हम तऽ खुदे परेशान छी, तऽ तोरा परेशान कऽ के हमरा की मिलतै? ई आवाज तऽ कतौ जानल पहचानल बुझाइ, कतौ हम ई सुनने छियै ई आवाज, आँय? से तऽ सहिए कहै छी, हमहूँ ई आवाज कतौ सुनने छियै। बाबू। हाँ। तू की ई आवाज सुनने छहक? रे बौआ। आँय? जिंदगी भर तऽ हम इएह आवाज सुनैत एलियै ये, तऽ केना नहि है आवाज के हम चिन्हबै? देखो, इहो कहि रहल है कि हमहूँ ई आवाज सुनने छियै। आँय, तू केना नहि सुनने रहबी? तू केना नहि सुनने रह? तू यहाँ ने छी सबके बाप, ताहि दुआरे तू सबसे पहिले एहि कालमे केना बुझल आबै है? एहि कालमे केना बुझल? छोड़ि दही। करेजा सीधे धक धक करे लगे है। केना ने पिपही बजा दैया, जेना लागैया सीधे करजा पर धक सिन लागैया, डर के मारे पुक पुक गारि कर लगैया। परेत जी, की परेशानी या कहू ना, दल के मामला के रफा दफा करू ना। हाँ हाँ। हाँ, हमहूँ सब काम काज में लागे ला जाब ना। गरीब आदमी छी, मजदूर आदमी छी, जब तक मजदूरी नहीं करब तब तक केना कमा खायब घर में? आँय, बाजू ना, बाजू ना, की की अहाँ के परेशानी या? मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे ने तू गे अरे मैं ई मुंह में माटि किया लगेने छी गे? हाँ? बौआ रे, हम ना यूट्यूब पर देखले छलियै कि मुल्तानी मिट्टी लगावे से गोर भ जाय है, ताहि दुआरे नाली में का मिट्टी लगा लेलियै पूरा मुंह में। ए बुढ़िया, कहलकै बूढ़ी घोड़ी अल्लाह लगाम। गई गई, आब मुंह में झुहरी आबि गेलो, बेटा पुतोह भऽ गेलो आ एखनो जे छै से हीरोइन बनै लए चाहै छै, हीरोइन बनै लए तऽ हीरोइन नहि बनू? आँय, हम बूढ़ होल जाइ छी आ गाँव घर में बुढ़िया सबके देखै जवान होल जाइ है, ताहि दुआरे मुल्तानी मिट्टी लगा के हमहूँ जवान होबै आ छट छट करबै, छट छट करबै। ओए तोरा चक्कर में हमरा सबके एतऽ हार्ट कहै छलियै कतऽ से ई परियत आबि गेलै टपकि गेलै। आँय, हम सब पुक पुक करै छलहुँ आ तू मुल्तानी मिट्टी लगा के चाहै छी कि 16 साल के छौरी बनि जाउ, छौरी बनि जाउ। जेकरा बेटा पुतहु रहतै से छौरी बनै के सपना। अरे हमरा बेटा पुतहु होतै के मतलब कि हम बूढ़ भऽ जाउ, झुझुरी लटका लू मुँह कान में? आँय, अरे एते एते क्रीम किया है? अरे अखन तो लगा के बाल स्ट्रेट करवा के एकदम छौरी बन। सारा धुआ और की वाला कौन के पर्दा हमर फाड़ देलक सर के? ई को ई कथी लेले छै ललना? गई भाई गई, अते सज धबै क कि दोसर बियाह करबै, दोसर घर वाला करबै। चुप छी। काले आइए झोझरी मुंह में लटकल जाइए आ मुल्तानी मुट्ठी जे लगबै छी तैसे सुंदर हो जाए, नीक लगे लगब। कहला में ने है सास करते फैशन त पुतहु रहते कैसन। दुर्जा हमरा देखे त हम केना रहै छी आ यहाँ बुझै छी जवान के छल लगा छम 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 करे। आई है कनिया, हम तोरा मना करै छियो, लाल लिपस्टिक नहीं करा, काजर नहीं करा, बिंदी नहीं लगावा आ साड़ी नहीं पहरा। आय, तोरा जे मन हो से करा आ हमरा जे मन होते से करबै। हाँ, लड़ाई झगड़ा कर सब, लड़ाई झगड़ा कर एना कर। यालू ले, यालू ले, उसन के तरकारी जो बना, जो बना के लड़ाई झगड़ा नहीं कर। एहन के आलू के उसनबै, एहन के उसन के तरकारी बनबै कि दिन रात पेट झड़ते के झड़ते हो जेतै। चला बाबू। गई गई, अखनो मुंह में का हटा दे, हटा ना के मुंह में का हटा ना। ई बजार खसुआ टुनकी वाला साधुआ कह के तू हमरा किया मारले रे? तोरे नाही छी आय, दाढ़ी पाकि गेलौ है, मुंह में का दांत टूट गेलौ है, तोरा नाही हमरा नहीं बने के है। अखन तो हमरा 16 साल के छौरी बने के है आ जकरा जे करे के कर ले। भाई, जो कत कत भाई, दिए तोरे कारण भाई काम हरमाद भेल हमर। जो भाग। बाबू कथी ला ओकरा से मुंह लगबै लगै छ बुढ़िया से? कथी ला लगा लै छ? कहलिया कि माथा पर हाथ देला से झखड़ा। चला चला आलू खुने। नहीं, हम ताहि दुआरे झखै छी जे लोक यदि देख लेतै तऽ हमरा की कहत, की कहत हमरा? आय कहलिया चला आलू खुनि लै छियै जल्दी सँ। चला सबेर सकाल आलू खुनि के अपन मामला के शांते कऽ लै छी। चला उठा ना। एकरो लऽ ले, ए एकरा लऽ ले, एकरा लऽ ले। तू चोरी के नहीं तऽ ओ बौका के नहीं लऽ जाब हम के खेती में। ए, किया ले लऽ बौका जाब? जाय है तऽ परेशान कऽ दै। हम अकेले जाइ छी, तू सब नहीं जेबा तऽ जा। जाइ जो ना, नहीं जेबही आर मारे छ मार बजबैत रह। बजबै। भात बनैली, दाल बनैली, बनबै छी हम सब्जी। भात बनैली, दाल बनैली, बनबै छी हम सब्जी। बुढ़िया सास हमर बुढ़ारी खेलै छै पबजी। बुढ़िया सास हमर बुढ़ारी खेलै छै पबजी। मन तऽ हमर करैयो कि बुढ़िया बुढ़ारी के लोढ़ी लो का मुंह के थूर दै छी, जे मुंह के थूर दै छी। ई बुढ़ारी में पबजी खेले मर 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 मर, एगो मर, अथी मर। कैनी है। गे नटनिया गे, गे जखन ते हम मोबाइल लेके बैसल छियो तखन ते बड़बड़ी वाला बीमारी धलै हौ। आय, चुपचाप से खाना नहीं बना होई हौ। हाँ, एके गोटन खटैत खटैत मरि जेतै। आय, आ दोसर बैठ के खाली पबजी खेलतै। भोरे से हम सुति के उठलियै तऽ अगना बहारलियै, बर्तन मिजलियै, खाना बना रहल छियै, आ ई भरि दिन बैठ के पबजी खेलतै। आय, पुतहु करैत करैत मरि जाब आ सास खाली बैठ के खतै नै। गे धोछी, हम सास छियौ सास, भरि जिंदगी तऽ हम खटबे कैलियै, अखन तो हम खटि के खाउ, अखन तो नहीं हम बैस के खाउ। गे दोची निराशी। हाँ गे धोची, तू बैठ के खो, सुति के खो, आ हम फटि जाइए, ब्लास्ट हो जाए, ब्लास्ट हो जाए, हम फटि जाओ, फटि जाओ गे धोची। माँ के कान में फुकरा, माँ के कान में आय एन्नी कते भोमा बजबै छै। मुर्गी वाला बौका तोरा की भेलौ? आय देह हाथ तोड़ि देबै के चुल्ही में हमरा घुसा दे। बोजर खसा, भूख लगो तो हमरा भी कहो मतोरी के जाके नहीं कही हो जे बैठ के जे मलघार गाबै हो तकरा। आय मलघार कते दस तरकारी अभी चढ़ले है, ला छिपा मार भात दे छो खाइला। बजर खसा ससा पेटे ले कोई अबे, पेटे ले कोई अबे, मत्था के सन कर दियो, मत्था के हमरा सन कर दियो। जेहन कने सब्जी बना दै छी कि जे खते से सब छेड़ छेड़ देतै। एक मुट्ठी सोजे धो दै छी। हाँ, मिरचाई सब्जी बना के देबै भात बना के देबै खाइ लए बजर खसवा छेड़ छेड़बै आ गेलै बजर खसवा आ गेलै तो सब काम में डिस्टर्ब हमरा करबे करबे ले भरि दिन खाइ खाइ जतऽ नहीं है यार नहीं है ले खो जाओ नहीं जाकर खो खो भाग ओंडी करे तरकारी नहीं भेले तोरे नहीं है मुंह में को तो काम काज करना में नहीं होए काम काज करना ले तरकारी नहीं नून ले हाँ ले जाओ नहीं बैठ के खोगा यहाँ पर जूठा हो जाता हाथ गोर नहीं तू धोई के भागू यहाँ पर से भागू निकाली बाप रे बाप रे बताबा उन्हें जाकर खो उन्नी उन्हें जा जा उन्नी भागा चाह कि नहीं जेहने मारते देखै छ छौरा के देलकै हम मार भात खाय ला आय आ अपना ला सब्जी बनेलकै ह कि अपना भरि थारी कसतै गे थोथी घबराइ छै किया ई तरकारी तऽ हम तोरे खियबौ तोरे दैया गे दैया बहुत पोता पर पराइते गेलक ह देखक ना गे मैया गे मैया महका देलकै थू, बढ़िया कहलकै जे बौका एकरा मुँह पर पदलकै हम तऽ कहै छियै धोच के दिना कुत्ता से पदवा देती मुँह पर कुत्ता से थू, टुनकी वाला श्राद्धुआ कही के केहन पड़नाइ पड़लक जे महका देलक मुँह के स्वाद बदलि देलक गा गबोगी खाना बनि गेलौ हाँ बनि खाना परसि के ला भूख लागल यऽ ठीक है दै छियै कथी दै छियै तू की सोचली कि छौड़ा के मार भात खिया देली त कि हमरो मार भात खिएबे आय हम मार भात नहीं खैबो हमरा भात तरकारी ला परसि के गे तू छी घबराइ छै किया आइ तेहन का तरकारी खियबो कि जिंदगी भर याद करबे तोरे चलते तऽ दू मुट्ठी मिरचाई एहिमे धऽ देलियै खाइते मात्र छेड़ छेड़ भरबे तू गे धोछी डान जकता कथी भन भनाइ छै कार के देवे खाना कि हमे तसे जा उठ के आय मम्मी जी निकालै छियै हिनका ला खाना ई भेलै एते लेट कहीं खाना निकालल गेल एते लेट आय भूख से जेना बुझाय कि पेट में हमरा चूहा कूद रहल है हाँ। आ 13 घंटा से खाना निकाल 13 घंटा मम्मी से जी खाना खाते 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 मम्मी जी पानी के लेके आते तोर बाप पानी लेके आ जल्दी सनमा छी नहीं तू खाली चल चले ने रहिए तू छी हमरा पानी रखल बाप रे बा एते देर से कहीं खाना बनायल गेल या ये दाई के दाई आ गे धोची गे निराशी गे कते मिरचाई के बुकनी दऽ देलकै गे खो बुढ़िया खो बड़ा तोरा तरकारी खाए के मन छलो खो तोरे चलते तऽ मिरचाई के कुटुआ हम धो देली कि बुढ़िया मरते खा खा के हम्म पूरा लोल लहरै है आ गे गे धोची गे निराशी गे गे कते मिरचाई के बुकनी तरकारी में धऽ देली गे आ की कहियन माय सब्जी जे बनबै छलियै ने आ मिरचाइके बुकुआ जे देलियै से डिब्बा हाथ से छूटि गेलै ताहिके चलते कनिका बेसी भऽ गेलै हे लथ ने लथ लथ पानि पी लथ पानि पी लथ पानि पी लथ माय पानि पी लथ लथ आरो खाथ ने नहीं अब नहीं कर अरे नहीं खाथ कर ने मम्मी जी मम्मी जी खाथ ना नहीं, नहीं। नहीं है करू बाप रे बाप जान के मिर्चा के बुकनी धऽ देलू है मम्मी जी ही ने कहत तो हम केना जान के धो दे मिरचाई के कुटुआ खा नहीं खाबो मम्मी जी प्यारी मम्मी जी पेट में प्यारी खराब मम्मी अरे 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 खा मम्मी जी मम्मी जी मम्मी जी are खा are खा मम्मी जी मम्मी जी खा खा धो छी नहि तन तरकारी भात खतम तरकारी भात ओही से तऽ हम मिरचाई के बुकवा धो देली दू मुट्ठी कि भरि दिन धो से छरैत रह छरैत रह धो छी नहि तऽ बम बम महादेव सालवा भोपाल वाले ले कान में अबैया फूका के ले फो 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 भरि दिन एतबा करैत रहैया सालवा जान लालबो जान लो भाग भाग नहीं हम सब भाग पगला तगला गेला रे पगला गेला जो एहिठाम से आ पकड़ तोड़ तारि देबो हम। ये सारा जो ना अंगना में खेलैया बो बो करैया। भगला भाग। एक रति जे छै कतौ बैठ कऽ गांजा पियैत रहै छी आ सरबा आबैया कान पो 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 करैत रहैया पो। गै मगिया 17 बजे भर सौ उम्हर उम्हर साला दीवाल लऽ कऽ घुमल फिरै छै। ये पकड़ू ना, ये चोन आवे है। चोन आबै छौ? अरे वाह। हे तोरा भेलौ कथी? की भेलौ तोरा? या या हमरा पानि चढ़ा दिया, पानि चढ़ा दिया। पानि चढ़ा दियौ? ला चढ़ा दै छियौ, ला ला पानि चढ़ा दै छियौ। की कहू, ई धोछिया मौगी जे हा तते ने मिरचाई के बुकनी धो देलकै तरकारी में, जखन से जे खैलहुँ हँ तखन से छुच्छे खाली पानि जाइ है, पेट से छुच्छे पानि जाइ है। देखी गे गे जानि से थोड़े तरकारी में जे छै से मिरचाई धऽ देने हेतै। जाने से, जाने से धो देलकै हँ। अच्छा। ई धोछिया मौगी चाहै है कि कोना बुढ़िया मौगी मर जाए, आजादी से रहब, नहीं कोई रोके वाला नहीं कोई टोके वाला। ताहि दुआरे धोछिया मौगी हमरा जान पर रखले है कि कखनी बुढ़िया मौगी मर जाए। ए, बड़का छोरा कहाँ है? बड़का छोरा कहाँ है? हमरा हे लऽ के चलू। भगवान, हे भगवान, एकटा छौड़ा के भगेलहुँ हँ तऽ दोसर आबि गेल नाटक करऽ के लेल। बड़का छौड़ा आलू उखाड़ै छै, आलू उखाड़ै छै, जो एहिठाम ओकरे कहिए जो। चलू ना, हमरा पकड़ के लऽ के चलू ना। भाई तो गाजा पिया देबे। आय। हमरा जाय के शक्ति नहीं है, जाय के शक्ति नहीं है, हमरा पकड़ के लऽ के चलू। छौड़ा के सबटा बात कहबै, सबटा बात छौड़ा के कहबै। हे भगवान, हमरा जिए नहीं देतौ, जिए नहीं देतौ। हाँ जिया नहीं देतौ, मारि देतौ तोरा। हाँ मारि देतौ। उठू ना, आहा, उठू ना। भागी, भागी। आ, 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 चल। चलू ना। आ, ए, ए, करैया। ले ले, एक सौ गाजा पी ले ना, गाजा पी ले। बुढ़वा बुढ़ा हमरा समय के गेलै हँ, गाजा समय पी के ले। गेलै हँ। आ, हम सनी गेलहुँ। कहलहुँ आज के खाना केहन लगे अहाँ के खाय में? सब किछु तऽ बढ़िया छौ, तरकारी में नूनो तेल बहुत सुंदर छौ दिया, लेकिन हल्का मिर्चाई के बुकनी और पेटो, अगर हल्का और दऽ देथिन ना मिर्चाई के बुकनी तऽ टेस्ट और बढ़ि जेतै। अरे रे तू कहै छी जे तरकारी में मिर्चाई कम छै, आ एकरा तरकारी में तते मिर्चाई दऽ देलकै कि जखन से खेलकै है नूहे बस्तरे भऽ रहल छै। कहै छै पानि चढ़बै लए, पानि चढ़बै लए कहै छै। बुझ ई की बात बाजि रहल छ बाबू? आँय, अरे केहन फिक्का तरकारी हमर कनिया बनेलकै, एहि पर 5 गो हम कचका मिर्चाइयो खा लेबै तैयो पता नहि चलतै। देखै छियै, ये देखै छियै हमरा जस जे लगबै छै, आँय, को धऽ कऽ खिएबो करै, हमरे नाम लगा दै छै। आँय? चुप ना गए, हमहूँ बुझै छियै, चुप ना। आँय, तरकारी में मिर्चाई हेबे नहि हेतै, झूठो के कतले कहतै बाबू। भोर से साँझ रे हम पूरा काम काज करै छियै आ तैयो हमरा जस नहि होइया, ओ जस से हमरा ऊपर लागल रहैया, जस से लागल रहैया हमरा जे ऊपर। चुप रह न गे, हम सबटा बात बुझै छियै, कथी ले तू घबराइ छै गे? आँय, हम नहि बुझै छियै तोरा फंसा रहल हौ my बाबू मिलके, हम नहि बुझै छियै। फंसाबै छियै हम दुनू प्राणी, फंसाबै छियै। आँय, अरे हम झूठ बजै छियै, बड़ लबरी छियै। तोहर बाउ बड़ सज्जन सुपातर हौ, जे जे मौगी कहै आइये। मौगी के बात करै छै, मौगी के बात में रहै छै। अहाँ ने झूठ बजै छै, आ यहाँ तरकारी खेले में मिर्चाई है, है मिर्चाई तनको, आँय, ते बुढ़िया बुढ़ारी झूठ तऽ बजबे करे है, झूठ तऽ बजबे करे है। हम तऽ बड़ झूठी लबरी छियै, आँय? बड़ झूठी लबरी छियै। आँय, आँय? बड़ तू सास ससुर के अबजात जोड़ै छी, बड़ जोड़ै छी। आँय, तू दुनू चुप रहबे कि नहि रहबे? हमरा खाय देबे चैन से कि नहि खाय देबे? खो ना, खो ना, मौगी त नून पढ़ा के खिया देलकौ हँ। मौगी जे जे जखन हम खाय ला बैठे छी